बंधु हम दीपक दीवाना और अहाँ के चहिता कलाकार ढोरबा चूनालाल फोफी ललमुनिया झूनालाल सब गोटे के लऽ कऽ हम उपस्थित छी। समय निकालि कऽ अहाँ सबके बीच उपस्थित भेलहुँ हन। दर्शक बंधु अहाँ सबके जे भी दिल के बात छै सब आदमी जल्दी जल्दी जुड़ू चैनलसँ और जल्दी जल्दी जे भी पूछबाक अइ सब पूछि सकै छी अपने सब। तऽ ढोरबा जी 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 एक बेर दर्शक बंधुसँ रूबरू भऽ जायल जाउ। नमस्कार दर्शक बंधु, अपने के गोर छू कऽ प्रणाम कऽ रहल छी। अपने सब हमर चैनल के आगा बढ़ावे में बहुत अपने सब जे है योगदान देलहुँ हन और अहिना हमर चैनल के आगा बढ़ाबैत रहू। हमर जे एम फिल्म प्रोडक्शन जे मैथिली ड्रामा कंपनी जे चैनल सब छै ओकरा आगा आगा बढ़ाबै छी, तहिना आगा बढ़ाबैत रहू और नीक नीक वीडियो हमर सबके देखल करू। आइ अपने सबके बीच में जे मतलब चूनालाल छथिन एक नया लुक में बैसल छथि, कियाकि अखन हमसब शूटिंग करै छलहुँ और अचानक हमर सबके मन बनलै कि आइ हमसब लाइव अबी। तऽ हिनका जे छै से अखन जे अभिनय करै छलै तहन मिरचैया वाली के कैरेक्टर में छलै तहन, आ मिरचैया वाली ओनाहिते मिरचाइ लऽ कऽ अपने सबके बीच में आबि गेल। मिरचाइ जी का। तऽ एक बेर चूनालाल जी सब गोटे के प्रणाम पाती। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम चूनालाल अहाँ सबके गोर लगै छी। जेनाहिते प्यार दुलार आशीर्वाद हर रोल में अहाँ सब दऽ रहल छी तेनाहिते और अहाँ सब प्यार दुलार आशीर्वाद दियौ ताकि आगे से आगे बढ़ैत रहिए। आ हमर सबके वीडियो आजकल केहन लागैया जरूर कमेंट के माध्यम से बतायब अखन। और इम्हर देखै छियै झूनालाल जी सेहो इम्हर पुतोहु रहतै तऽ इम्हर ससुर बैसले रहतै, आ पुतोहु एहि कात मे छै आ ससुर एहि कात मे छै। पार्टी तऽ चेंज छै। झूनालाल जी हाँ। एक बेर नमस्कार पाती सब गोटे के। नमस्कार, सबके गोर लागि रहल छी। नीक लागे कमेंट में मैसेज में भेजब जरूर। और जहाँ हीरो बैसल रहते तऽ बगल में तऽ हीरोइन रहबे करतन, तऽ हैया फोफी जी सेहो छथि। फोफी जी हाँ एक जी। बेर कनी दर्शक बंधु के प्रणाम पाती कऽ लियौन अपने। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, अहाँ सबके गोर छू के गोर लागै छी। और हम सब केहन तरह के वीडियो बनाबै छी, अहाँ आरके नीक लागे है कि नहीं लागे है वो कमेंट के माध्यम से जरूर बताओ। और वैसे भी बहुत दिन भऽ गेल छलै अहाँ सबसे मिलला, ताहि दुआरे हम सब समय निकालि कऽ लाइव एलहुँ हन। और ललमुनिया जी आइ तऽ अहाँ के बहुत दिन के बाद दर्शक बंधु के अखन आब जल्दी जल्दी प्रणाम पाती भऽ जाय ताकि हम मतलब जे हिनकर सबके हिनका सबसँ कमेंट बात करि लू। कमेंट जे आबि रहल छै ओकरा जल्दी जल्दी पढ़ी, कियाकि सब चैनल पर हम सब A M film production Maithili drama company और उम्हर ढोरबा कॉमेडी ब्लॉग तीनू चैनल पर हम सब एक साथ में लाइव अखन चलि रहल छी, ताहि दुआरे जल्दी जल्दी आब सब कमेंटो के जवाब दिअ पड़तै। तऽ एक बेर ललमुनिया जी अपनो। नमस्कार दर्शक बंधु और दर्शक भगवान, अहाँ सबके गोर छू कऽ गोर लागि रहल छी। और अहाँ सब जे देखै छियै तऽ कोन तरहके अहाँ सबके वीडियो चाही से अहाँ सब कमेंटमे जरूर लिखम, तऽ ओहि तरहके अहाँ सबके हम वीडियो देब। और अहाँ लाइक करम, सब्सक्राइब करम, बेल आइकनके दबेनाइ नहि भूलबै। और हाँ, जहिना अहाँ जे छै से एम फिल्म प्रोडक्शन चैनल पर अहाँ सब दुलार प्यार आशीर्वाद दै छियै, तेना अनेको चैनल छै, बहुत मैथिली ड्रामा भऽ गेल, जियो मिथिला, यानी बहुत सारे छै, सब पर अहीं सबके प्यार दुलार आशीर्वादसँ हम सब आगे बढ़ै छी और बढ़ैत रहबै। नमस्कार। चलू तऽ आब जल्दी जल्दी कमेंट पढ़ल जाउ जे की की कमेंट आबि रहल छै। और सबसँ पहिले एलै कॉपी म्यूजिक ऑल कलाकार करके तंग के के I love you, सब कलाकार के I love you कहि रहल छथिन। I love you to to. और इम्हर फैंटास्टिक क्रिएशन के ललमुनिया जी कहाँ गायब हो जाती हैं बार बार। जी ललमुनिया जी घर के पारिवारिक की छलन हन उएह में छलै तऽ उलझल, लेकिन एलथि हन और हिनकर वीडियो अब कंटिन्यू एतै। जी जी। हाय अभिषेक एपी क्रिएशन, हाय दीपक जी। जी नमस्कार प्रणाम, जते गोटे जुड़ रहल छी सब गोटे के प्रणाम नमस्कार कऽ रहल छी। कोन डिस्ट्रिक्ट से, किस डिस्ट्रिक्ट से हैं? जी हम सब दरभंगा जिला से छी, बिहार और मिथिला के हम सब छी और सब गोटे हम सब मिथिलांचल के ही छी। हाँ। अहाँ के बिहार वाला छोड़ा दरभंगा, अहाँ सबके वीडियो बहुत नीक लगैया। जी बहुत बहुत धन्यवाद। एनाहिते अहाँ सब पूरा परिवार के साथ आनंद उठाओ और जहिना प्यार आशीर्वाद कलाकार सबके सब दिन से दऽ रहल छियै तेनाहिते हिनका सब पर आशीर्वाद बनेने रहू कि मिथिला मैथिली के आगा से आगा लऽ जेता सब आदमी और हौसला सबके बुलंद हेतन। अहाँ सब प्यार दुलार देबै तब ने हम सब आगे बढ़बै, तब ने हमरा सबके हौसला बढ़तै, तऽ नीक नीक वीडियो बना सकब। नीक नीक वीडियो बना सको। जी कृष्णा झा फोपी जी के लिए I love you. बुझियौ लव यू टू किया और सबके I love you नहि एते सुंदर जे मिरचैया वाली बैसल छै से एकरा I love you सामने नहि छथिन बैसल आ मिरचैया वाली के वाली। पीछे वाली के I love you ई कोन बात यौ हाँ फोफी जी का वॉइस बहुत स्वीट है बुझियौ और हमर सबके वॉइस में कथी लोंगिया मिरचाई घोरल है की भेलै यौ गरबा जी की भऽ रहल छै यौ छोरा सबके कोनो बड़ाइए नहि फेर एगो लिखलखिन फोफी जी बहुत अच्छी लगती हैं एकर बुझियौ सत्ता आगे बढ़ि रहल छै कॉफी के सत्ता आगे बढ़ि रहल छै बुझियौ ई किया भऽ गेलै एना एना किया भऽ रहल छै ओकरा एयरप्लेन उड़ा देतियै हूँ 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 ओ भाई आप लोग आप सभी लोग का भूत वाला वीडियो बनाते हैं तो बहुत मजा आता है प्लीज भूत वाला वीडियो बनाइए भूत में क्या भूत चुड़ैल वाला वीडियो चुड़ैल देख जे काला के अच्छा भूत वाला वीडियो अपने के देखवा के नहीं जरूर सुमित जी नमस्कार अहूँ के प्रणाम नमस्कार एनाहिते चैनल से जुड़ू आप सब लोग को I love you अपने सबके भी I love you I love you too too M D Wazir Phophi ji का किरदार बहुत ही अच्छा लगता है बहुत बहुत धन्यवाद ढोरबा जी का भी एक्टिंग वेरी गुड है चलिए धन्यवाद अपने सबके I love you Chunalal जान बुझियो I love देखियो जाने बन गेलियै अहाँ हम्म। एके गो दिल बंगबैया हजार ह जा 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 मैं कहै छै बंगबैया मंगवैया बंगबैया हजार ह ए, इनायत अली चूनालाल जी के लिए कोई अच्छा लड़का ढूंढ कर शादी करवा दीजिए बुझ आई मिर्चैया वाली बनले तब लड़का खोजे छियै आ जहिया लड़का बनै छलै तहिया कहाँ आ अहाँ नहि लड़की आ तखन से खोजलियै कहै छै लड़की खोजे तऽ खोजबे नहि करै छथिन हाँ। हाँ आइ लड़की बनले तऽ लड़का खोजे छियै लड़का खोजे छियै किया अपने सब यौ आय Alok Kumar I love you Ranjit ji बुझियौ यौ जवाब दियौ झूना लाल जी हैया इम्हर बैसल चौंक गेला ई झोरवा जी के बिना अहाँ सबके टीम अधूरा यऽ सही बात अहाँ कहलियै हम सब दिल तऽ ई जान बिल्कुल छै सही। एकदम सही बात कहलियै कहाँ छियो तऽ हम तऽ लगे में छी अहाँ सबके ललमुनिया जी हर रोल में ढल जाती है बहुत अच्छा कलाकार है ललमुनिया जी बहुत बढ़िया बहुत बहुत धन्यवाद एनाहिते अहाँ सब जे छै से कलाकार सबके आगे बढ़ाउ प्यार दुलार दियौ और कलाकार सब बढ़थिन ढोरबा is comedy king वाह एनाहिते ढोरबा जी के ऊपर अपने सब हाथ देने रहियो कि आगा से आगा जेता और जेनाहिते भोजपुरी में खेसारी लाल पवन सिंह मनोज तिवारी छै तेनाहिते अहाँ सबके मिथिला मैथिली के एनाहिते मनोज तिवारी खेसारी और पवन के तरह झूनालाल ढोरबा जी झूनालाल जे कलाकार सब छथि एनाहिते इहो सब मिथिला मैथिली के भेलथि जे राति दिन मेहनत कऽ कऽ अपने सबके बीच में नीक नीक कॉमेडी परोसै छथिन और अहाँ सब घर बैस कऽ आनन्द लैत रहै छी भैया चूनालाल का शादी करवाला है कि ओ चूनालाल के बियाह है यौ खाली बियाह बियाह अहाँ सब करै छियै बियाह मतलब यौ कहाँ महाराज। मतलब अब बियाह जे नहि होय तऽ देखै ने छियै ने खुद लड़की बनि कऽ बैठ रहलै हाँ की करू फोपी जी का असली नाम की है क्या है मतलब नहीं अच्छा फोपी जी का असलियो नाम फोपी जी अपने कह दियो की नाम ये असली हमर असली नाम हाँ राधिका कुमारी राधिका कुमारी हिनकर भेलन बुझलियै राधिका कुमारी ई गेल छलथि मोतिहारी ओतऽ खा के एलै तऽ दूध सोहारी झूनालाल और चूनालाल का मारा मारी वाला वीडियो में बहुत हंसी लगता है कृष्ण कृष्णा झा बुझियो मारा मारी वाला में अहाँ की चाहे छी दुनू गोटा लड़ते रहे हरदम यौ लड़ते रहैया आ हम सब सुलझाबिते रहियै हमारे पास भी एक कहानी है अगर आप कहें तो लेना चाहेंगे जरूर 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 जरूर। अहाँ भेजू मैसेंजर पर मैसेज कऽ सकै छी या वीडियो कॉल कऽ व्हाट्सएप पर भी भेज सकै छी आ नहि हुआ तऽ कमेंटे में अहाँ एगो सारांश भेज दियौ और बनेबै हम सब ओहि पर शॉर्ट सोमेश में भेज सिंह जी देबै तऽ हम सब नमस्कार समझ जेबै जी अपने जते गोटे जुड़ रहल छी सब सब गोटे गोटे के के प्रणाम नमस्कार हेलो दीपक सर कैसे हैं आप लोग बस बढ़िया छियै I love you Jhunalal ji doctor Sanjeev Yadav ji Jhunalal ji अहाँके कहलखिन हन I love you Sanjeev धन्यवाद यादव करिए धन्यवाद अपने सबके नीक बात लागैया मुँह किया ताकलिए नहि तऽ कहलियन कि कतऽ तक ई जाइ छै I love you दीपक भैया लव यू टू टू चलू बहुत बढ़िया फोफी कुमारी जी का कॉमेडी बेस्ट कॉमेडी होता है ओ अब्दुल बारी हम बुझलियै अब्दुल बारी सिद्दीकी के आयल छै यौ चलू बहुत बहुत धन्यवाद अपने के जते गोटे जुड़ल छी सब गोटे सब के गोटे के। प्रणाम और एनाहिते जे छै से कलाकार सबके नानी गांव में भोज छै टू कब आएगा प्लीज रिप्लाई सर। जी नानी गांव में जरूर। भोज वाला जे छै से अखन कोई नानी गांव में मरले हन एते नहि भोज। नानी गांव में मर दे तऽ तुरंत भोज हेतै तुरंत भोज भऽ बतायब जेतै Hema Kumar I love you Deepak भाईजी जी नमस्कार हेमा जी प्रणाम नमस्कार भाईजी बिजली कटि गेल यौ बुझियौ बिजली कटि गेल हन ओ ई बुझाय मोबाइल महका बिजली कटि गेलै हन की हाँ हाँ ब्लैक इन आयल अच्छा ब्लैक एंड व्हाइट ओहि मोबाइल में देखाइ छै एना किया देखाइ छै यौ कारीगर जी कनि देखियौ ओहि मोबाइल के कनि ठीक करियौ ऊपर वाला मे कहै छै बिजली कटल छै ओहिमे की भऽ रहल छै कनि देखियौ तऽ हूँ तार जोड़ राधिका जी का पति का क्या नाम है ओ राधिका जी के पति के अखन ई बेचारी कुमारिये छथि पति कहाँ भेलै हन नेपाल के छथि और इंडिया में तलाश कऽ रहल छथिन इएह ने नहि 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 आँय? हम नहि हम तलाश नहि करै छी अखन। ओ नेपाले में बियाह करबै नहि अभी तलाशे नहि छी जहिया होतै तहिया ई भऽ नहि सानिया मिर्जा जकाँ पाकिस्तान अहाँ चलि जायब करै लए बियाह जे करै के हुए तऽ इंडिया में एक एक नंबर लड़का सब छै अच्छा। डरबा जी अहाँके तऽ कुमार छियै ने कि बियाह भऽ गेल यऽ बुझक ए हैं? हिनका अपना मुँह आ नहि नहि देखियौ ने कते नीक से स्माइल दै छथिन अपना मुँह से हिनका कह दियौ ऐं यौ, हाँ। कुमार छियै कि बियाह भऽ गेल यऽ ओ लजाइ किया छियै अहाँ यौ स्माइल नहि कहि दियौ स्पष्ट कहियौ धिया पुता भऽ गेल है तऽ ओ नहि बहुते देर के लिए अहाँ कहै में हे रॉकी राजा कहि के बात के मोड़ि लव you दियौ। मैथिली कॉमेडी फैमिली जी बहुत बहुत धन्यवाद अपने सब जते जुड़ल छी फोफी जी का आवाज बहुत नीक लगैया मधुर छै हिनकर आवाज अच्छा thank बहुत सोनू बहुत सोनू धन्यवाद शर्मा अहाँ जी सबके ओ छोड़ि दियौ ओहिमे का लाइटे बुझाइ ओकर कटि गेल छै मोबाइल जिनका ओहिमे बुझाइ जे मतलब लाइट कटि गेल छै ओ हमर सबके A M film production party और चेंज कर सकैत मैथिली छी। ड्रामा हाँ। कंपनी चैनल पर आबि जाउ ओहि पर लाइट आयल अहाँ छै सबके लगा के हां लाइट अखन हम सब लाइव पार्टी छी। चेंज कर सकै छी हाँ और तो पार्टी चेंज करके ऑप्शन आबि या जाओ चूना लाल का पत्नी का क्या नाम है चूना लाल के पत्नी का क्या नाम हिनकर बियाहे नहि भेलै तऽ पत्नी कतऽ से एतै यौ केहन बात बाजि देलियै यौ Sudhir Kumar Radhika I love you too बुझियौ यानी टू कहलखिन हन यानी हम I love you कखनी कहलियै नहि ओ टू कहि देलखिन आब अहाँ कहने हेबै एहिसँ पहिले बुझ ललमुनिया जी आप बहुत स्मार्ट हैं ललमुनिया जी एक बेर जे छै से अहाँ अपना तहे तहे दिल से लहे लहे दिल से शुक्रिया अदा कऽ दियौ आबि जइयौ पूरा एकदम दऽ दियौ कनि देर तक। नमस्कार सर हम कथी जे छै से कहियनि हुनका सबके धन्यवाद हम्म? कैसे हो भाई आप सब सब गोटे जते आदमी जुड़ल छी सब गोटे के बेर बेर हम सब प्रणाम नमस्कार कऽ रहल छी अहाँ सब सब कलाकार मौजूद छै जे भी दिल में अइ ओहि बात के अपने सब पूछि सकै छी हम सब जे आइ काल्हि नया नया वीडियो बनाबै छी ओ केहन लगैया अपने सब सेहो बताउ हमर सबके जे चैनल अइ A M film production Maithili drama company Jio Mithila comedy Mithila comedy centre Chunalal blog Dhorba express Dhorba blog ई सारा चैनल के अपने सब सब्सक्राइब कऽ लिअ ताकि हर चैनल के नोटिफिकेशन अहाँ सबके पास जाए और नया नया वीडियो रोज देखऽ के मिले हाँ जरूर। अगर नहीं सब्सक्राइब करबै तऽ अहाँ सब पछतेबै किया तऽ एक से एक जे छै से वीडियो अहाँ सबके अपलोड होइ छै और देखम आ मिस मनोरंजन कर करैत जेबै रहब हां ताहि दुआरे अहाँ सब जे सब्सक्राइब कहिए लेब भूलम नहि ओ की लिखल है मेरा घर आपके वीडियो सुन देख मेरा पूरे घर के लोग आप सबके आलोक जी रौनक रहे पूरा बिहार में मच्छरों खा गया कथी लिखल है रातियो नींद वाला रातियो के नींद नहीं अबैया कोन गाना छै कोनो गाना छै कोन गाना छै पूर्वा बहैया ओ पछिया रा- बहैया। पछिया ओ पूर्वा बहैया मच्छरो कटैया रातियो के नींद नहीं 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 ई कनि चुना मतलब ई ढोरबा जी के आवाज में सुनियो हिनका मुँह से बहुत अच्छा लागै छै कियाकि पहिले ई जे छलखिन हन से व्यास के गद्दी पर हम बैठे छलियै कनि एक बेर टान में कहियो तऽ आय दियौ पूरा एकदम टान में दियौ दियौ आहा आय जियो जियो हो व्यास जी जियो जय हो यो पर्दा हिले लगले कहियो एकदम दियौ पूरा तान में आ पूरा बाबा हैया मच्छरो कटैया लेकिन अखनी पछवा बहि रहल छै हाँ गहूम सबके बुझियौ जे हानि पहुंचेतै पछवा बहि रहल छै कए दिन सँ बुझलियै मैट्रिक का एग्जाम चल रहा है उस पे भी वीडियो जरूर जरूर मैथिली के मतलब ई मैट्रिक के एग्जाम वाला पर भी हम सब वीडियो बनेबे एक कहानी बनाए जिसमें नदी के किनारे एक चुड़ैल रहती होगी और वहाँ बाप रे इंटरेस्टिंग कहानी छले कनी पढ़ लिए कह एक कहानी बनाया जिसमें नदी के किनारे एक चुड़ैल रहती होगी और वहाँ और वहाँ खराब हो गेल। वहां पर रात में निकासवारी के लिए आप में से कोई जाएगा उसको चुड़ैल अपना कब्जा कर लेगी और फिर बाबा आके भूत झाड़ेंगे ओतऽ ई कहियो ओतऽ ई कहियो कि एक तऽ चुड़ैल रहते नदी के किनारा में आ ओतऽ निकास बारी करे लए के जेतै जेतै? एते अहाँके एते के मे से के बुझाइए जेतै? सेहो कनि जतऽ नाम बताइए। चुड़ैल रहते ओतऽ निकास बारी करे लए कोई जेतै डरे हम चलि जेबै झोना लाल जी अहाँ जेबै हम चलि जायब हूँ गाबै छलियै गाबै छलियै कनि दऽ दियौ पूरा हाँ, चलू, दऽ दियौ चलू। जल्दी जल्दी आ कनि पूरा बहैया ओहो मच्छरो कटैया आहा रातियो के नींद न होइया आहा कनिया मान परैया, कनिया मान परैया। पुराबा बहैया मच्छरो कटैया, पुराबा बहैया मच्छरो कटैया, रातियों के नींद न होइया, कनिया मान परैया, कनिया मान परैया, ये कनिया ये जाग तू। बुझियो अपने सब जे ओ कनिया ये कहाँ जाग तू। बुझियो अपने सबके इंटरटेनमेंट करे खातिर हम सब अतः छी आ कनिया बेचारी अकेले घर पर काहे कटैत होतै। अगर अहाँ सब ई बात सुनलियै तऽ हिनका कनिया तक ई मैसेज पहुंचा देबै। देखियौ कनिया बिना केना कहि रहल छथिन, काहे काटि रहल छथिन। और पीछे चलू तऽ दर्शक बंधु जते गोटे जुड़ल छी सब गोटे के कुंज बिहारी का गाना खराब खराब नहीं करियो, कियाकि अहाँके आवाज के आवाज जाके गला सुनलियै अहाँके शुभ मोमेंट पर सब्सक्राइब। वेरी गुड दीपक दीवाना जी, बहुत दिन के बाद मौका मिला मैं आप लोगों से बात। विश्वनाथ पासवान जी, विश्वनाथ जी सबसे पहले प्रणाम नमस्कार अहाँके। अहाँके कमेंट हम पढ़ैत रहै छी, अहाँ सब वीडियो के लाइक करै छी, शेयर करै छी और हम देखैत रहै छी हर वीडियो में अहाँ कमेंट करै छी, एहिके लेल अहाँके सबसे पहिले प्रणाम। और मतलब एनाहिते हमरा सबके ऊपर में जे छै से प्यार दुलार आशीर्वाद बना के रखियो। कथी लिखल रहे? सुपर बवाल गाना, गुड नाइट। दरभंगा के किस गांव से हैं जी? दरभंगा के लहरियासराय से हम सब छी। फोपी जी के कतऽ गेलियो? फोपी जी के कपड़ा पैठ गेल। कथी छै सर? एक महीना वीडियो नहीं देख रहे। एगो लिखलखिन हन कि सर एक महीना से वीडियो नहीं देख रहल छी। ओ तब अपने चैनल सब्सक्राइब बुझाइया नहीं केने छियै, ताहि दुआरे चैनल सब्सक्राइब कऽ लेबै तऽ तकरीबन हमरा सबके बुझाइया कि हमसब रोज 5-6 गो कॉमेडी तऽ हमसब रोज रिलीज करै छियै। 5-6 गो चैनल पर। फोफे जी का नानी गांव में भोज छै 2 कब आएगा सर? अहाँ कहलियन तऽ जरूर एतै, अगर नहियो कोई गेल हेतै तऽ ओकरा भेज देल जेतै और ओकरा 2 बना देल जेतै। हमरा नैहर में नहीं। Please reply me Shreya Kumari ji. Shreya ji प्रणाम नमस्कार, कहियो अपने की कहै छलियै हन जे रिप्लाई के लेल? चूना लाल जी किछु बजै नहि छियै। चूना लाल जी और झूना लाल जी जतऽ रहता ओतऽ एना खामोश किया रहतै? अपनो सब एगो गाना मिथिला सुना वाली दियौ। गुण आहा, सुनबै। दिमाग आहा, कनि एगो कनि हिनका साथे जे छै से कनि ई लऽ लियौ, कनि हिनका जे छै से अहाँके सैया जी बैसल छै तऽ आओर कनि जे छै से हिनकासँ नोक झोंक भऽ जाय, कियाकि अहाँ जे 4 लाइन अहाँ सब जे बाजि देबै तऽ किछु जान में जान आबि जेतै। भगवाने वाला में से दै छै। ललमुनिया जी जब वीडियो में रहते हैं तभी वीडियो अच्छा लगता है जी। सही बात कहलियै रौनक जी, हमरा सबके तऽ मोने नहि लगैया जखने ई चलि जाइ छथिन। लेकिन की कहै छियै, हम कहै छियै स्टाम्प पेपर पर साइन करू, कहलकै नहि जे सादा कागज पे साइन कर दियौ। आ बुझियौ सादा कागज पर करबे करतै तऽ स्टाम्प पेपर में की लिखल छै? की लिखल? दोस्ती किसे कहते हैं, निभा जाओ दोस्त तुम औरो जैसे नहीं दिख दिख जाओ। कथी लिखने छलखिन यौ? हयो ई की भेल पता यऽ मैसेज केना अबै छै? केना बुझियौ मैसेज एना आयल कि जखने एगो पढ़ै लए गेलहुँ ने कि दोसर धक्का मारि कऽ ऊपर कऽ देलक, दू दोसर के गेलहुँ तऽ तेसर धक्का मारि कऽ ऊपर कऽ देलक। आब हम ओकरा खोजैत रहलहुँ, खोजियाबैत रहलहुँ उंगरी सँ कोन रहै, एकरा धक्का मारि कऽ ऊपर कऽ दै छै। आधे पढ़ै छी कि ऊपर भागि जाइ। जा सुना जो सुना बदल किया जाए वह यार कैसा, जो छोड़ जाए वह साथ कैसा, जो खा जाए। देखियौ प्यार वाला बात पढ़लियै, धक्का मारि देलकै ओकरा। प्यार जो बदल जाए वह यार कैसा, जो छोड़ जाए वह साथ कैसा। सब कहते हैं कि प्यार फिर से हो जाता है, फिर से हो जाता है, जो हो जाए फिर से वह कह दे। फिर देखियो धक्का मारि कोरा ऊपर भेज देलकै। अपन टीम सँ लाखों की पहचान है वो तुम। केहन केहन अथी सब अबै छै। होली में जबरदस्त रंग लगाबै वाला वीडियो सब बन। हाँ हाँ जरूर जरूर बनतै एकदम तऽ हल्का मचा देतै। जूना लाल में ज्यादा मेकअप लगता है। कथी लिखल छलै? चूनालाल में ज्यादा मेकअप लगता है। चूनालाल में नहीं, चूनालाल में कहाँ मेकअप, बेचारा ओरिजिनल छथिन। चूनालाल जी, ढोरबा जी कॉमेडी और हमें कलाकार वेरी नाइस। चूनालाल में 1 क्विंटल मेकअप लगता होगा। कहाँ 1 क्विंटल लगै छै मेकअप यो? बुझियौ। हेलो, हम छी मधुबनीसँ। I love you all team, love you Phophi ji. जी, बहुत बहुत धन्यवाद अपनेसँ। लाखों की पहचान लूंगी उसकी एक झलक और राधिका जैसी दोस्ती की बात ही अलग है। रौनक राय। ये राधिका जी, अहाँ जखन से नाम कहलियन तबसँ तऽ हमरा सबके नामे गुल कऽ देलियै अहाँ। ये बुझियौ ढोरबा जी, अहाँके सिंगर बने के छै की? आँय? सरकार, कोशिश कऽ कऽ देखै छियै यौ। ओना तऽ गाना नहि अबैया पूरा, लेकिन हल्का हल्का सुर उठा लै छियै। तड़पाने वाला क्या जाने इंतजार क्या होता है, वक्त गुजर। ये कते आदमी अहाँ के देखो शायरी लिखऽ लगलखिन। हम कह आ दोसर बहुत बहुत धन्यवाद शायरी कि के हमरा पहिला पर लाइन शायरी लिखै पढ़लहुँ छी, ओ भी आ एते दोसर नीक। लाइन जो पढ़ऽ लगै छी कि धक्का धक्का मारि मारि कऽ दै ऊपर छथिन। कऽ दै छी। आ बहुत बहुत धन्यवाद कि हमरा ऊपर एते नीक नीक नीतीश शायरी कुमार लिख जी, रहल आप छी। लोग मिथिला के साथ साथ भोजपुरी और हिंदी में भी वीडियो कभी कभी बनाइए। जी, हम सब हिंदी भोजपुरी सब भाषा में बनायब और मिथिला मैथिली के तऽ एहि दुआरे बनबै छी कियाकि हम सब एतुका माटि पानि के छी। फोफी जी से गाना गवाइए मैथिली छोटू दीवाना। ओ फोफी जी से चलू 2 गो लाइन अहाँ फोफी जी कहि दियौ हिनका दियौ, सबके दियौ लेल। तऽ। 2 गो लाइन? हाँ, कहि दियौ अहाँ अपना हिसाबसँ। हम अपना हिसाब से ना? हाँ हाँ, बढ़िया से बनाओ। ईदगाह पर फिल्म बनाबू। जरूर जरूर। ढोरबा जी गाना सुनाइए जी। ढोरबा जी, लव you Phophi ji. Guddu status video दियौ दियौ, अपन फोफी पहिले दियौ भी अहाँ। देखते हैं हमेशा। लव you Phophi जी। बबलू कुमार चौधरी। बुझियौ, ढोरबा जी का सच में सिंगर बनना है क्या? ई कथी सब छै यौ? Radhika ji, I love you. Doctor Sanjeev Yadav. देख लियौ, रेत की रानी और पत्थर का राजा मिलना है। बुझियौ, रेत की रानी पत्थर के राजा, ई कोन फिल्म भेलै यौ? वही तो। रात की रानी। रात की रात रानी। की रानी होते। रात की रानी। हाँ यौ, एतऽ तते ने लाइट आँखि पर पड़ै छै ने कि रात रेत लिखाइ छै, सुझै छै। चुनालाल बहुत सुंदर लग रहे हैं जी। सुंदर लग रही है, लग नहीं नहीं नहीं, रहा है एतऽ अभी। रात के जगह रेते लिखल छै यौ। रेत की रानी और पत्थर का राजा मिलना है। तो देखियौ, उएह लिखल छै। रौनक राय स्टूडियो। उएह तऽ हम कहली कि हिंदी में गलती नहि हेबाक चाही। अंग्रेजी में कम छियै पढ़ल कनि, हिंदी में तऽ गलती नहि हेतै। कनि एगो एगो सुना दियौ, सुना दो कनि फोपी जी। दियौ तऽ, दियौ पूरा। कुएं का ठंडा पानी पीपल के छाँव रे, कुएं का ठंडा पानी पीपल के छाँव रे, रुक जाओ परदेसी आज मोरा गाँव रे, कुएं का ठंडा पानी पीपल के छाँव रे, रुक जाओ परदेसी आज मोरा गाँव रे, कुएं का ठंडा पानी पीपल के छाँव रे, रुक जाओ परदेसी आज मोरा गाँव रे, कुएं का ठंडा पानी। चलो, बहुत बहुत धन्यवाद। वैसे भी अभी बहुत बहुत ठंडे पानी धन्यवाद। होते हर जगह। अहाँ बहुत नीक गाना लेकिन गेलहुँ। उ ठंडा पानी आ पीपल के छाँव जे सरकार लुप्त भऽ गेलै, आब देखे के जल्दी नहि भेटैया। बात सही तो अहाँके बात। बिल्कुल सही यऽ। वाह फोफी जी, दिल अहाँ खुश कऽ देलहुँ। एना आबि रहल यऽ बहुत कम। संजीव यादव, नमस्कार। हमारे देखियौ, एगो के जो पढ़लहुँ ने कि दोसर धक्का मारि कऽ ऊपर। भगा देलहुँ। देखियौ कते सुंदर हुनका पर। आब रेत की रानी वाला कखन से लाइन में छै? तऽ रेत की रानी और पत्थर का राजा मिलना है तो एम फिल्म प्रोडक्शन पर आ जा। बुझियौ, एतऽ पत्थर के राजा कतऽ छै यौ? रेत की रानी। अहाँ तऽ रेत के नहि ने छियै, रेत के तऽ नहि ने छियै। सोनालाल जी, बच्चा के कॉमेडी करके दिखा दीजिए। प्रियंका कुमारी। हाँ, बच्चा वाला कॉमेडी। नहीं, लेकिन अखन अभी मौगी औरत छथिन औरत ना, के रोल औरत में छै बनल तऽ छथिन, केना केना ई के बच्चा बच्चा के वाला? अथी में आ केना हर ई चीज के बजथिन? कलाकारी ओ तबे होइ छै जब ओहि रूप में ओहि रूप में जब ढलल ओहि रहै रूप छै। में, ओहि गेटअप में ढलल रहै छथिन तब होइ छै। तब जाके होइ छै। एना नहि, अभी तऽ औरत छथिन। नहि कहथिन तऽ हम कऽ देबै। आइ दीपक पति जी पत्नी प्लीज भेलै। रिप्लाई दीजिए। ढोरबा जी, कोन कहलिए? हथौड़ी गांव जानते हो? जी जी, हथौड़ी जनै छियै। कतऽ छै हथौड़ी? ई भेलै अनार कोठी के बगल में। कोठी के बगल में। कनि दऽ दियौ, कनि एगो बीच में चटकला गाना दियौ एगो, अहाँ अपने दियौ। हाँ, आउ पूरा धमधमा कऽ सोनालाल जी, अभी शिवरात्रि व्रत आबऽ वाला छै। हाँ हाँ, उएह वाला दै छियै। भोला दियौ बाबा पर एगो भोला दऽ बाबा के दियौ। शिवरात्रि के एगो दऽ दियौ कनि। गे बहिना कोना कपरिछब आहा हा गौरी बुढ़बा बरी गे, शाबाश। होइए हमरा डर गे ना। के बहिना कोना कपरिछब गौरी बुढ़बा बर गे, होइए हमरा डर गे ना। ये बहिना कोना कपरिछब गौरी बुढ़बा बर गे, होइए हमरा डर गे ना। बर के भूत परेत बराती देख के धारा खैया छाती। बर के भूत परेत बराती देख के धारा कैया छाती। के बहिना कौन में नाना छै लटकाल गे, होइया हमारा डर गे ना। गे बहिना सौंसे देह में साँप छै लटकाल गे, होइया हमारा डर गे ना। के बहिना कोना कपर छब गौरी दुल्हा बर गे, होइया हमारा डर गे ना। के बहिना कोना कपर छब गौरी बुढ़वा बर गे, होइया हमारा डर गे ना। गे बहिना कोना कपर गौरी बुढ़वा बर गे, होइया हमारा डर गे ना। बार के चोकटा चोकटा लगाल बुढ़ावा देखै में कमाल। बर के छोटकल छोटकल गाल बुढ़बा देखै में कमाल। के बहिना, के बहिना सौंसे देह में साँप छै लटकान गे, होइया हमारा डर गे। आहो के बहिना सौंसे देह में बाप छै लटकल गे, होइया हमरा डर गे। हर हर महादेव, हर हर। दर्शक बंधु, शिवरात्रि आबऽ वाला यऽ, हमसब नीक नीक वीडियो सब बनायब और हमसब उगना महादेव के ऊपर भी वीडियो बनायब और चाहब कि शिवरात्रि से पहिले उगना महादेव के जे स्थान छनि, कोन जगह छै उगना महादेव जे छथिन? ई बड़ सुंदर। ई मधुबनी में, मधुबनी में मधुबनी छथिन। तरफ। तऽ ओ ओहि जगह पर में जाकऽ किछु सीन लेल जाउ कपिलेश्वर। ताकि अपना जे छै से ओहि चीज के मिथिला कपिलेश्वर। मैथिली में। हाँ, कपिलेश्वर। कपिलेश्वर धाम। धाम। तऽ उगना महादेव के भी हमसब चाहब जे ओहि वीडियो के द्वारा अपने सबके दर्शन कराउ। उगना धाम के हमसब जायब, ओहिके बाद विद्यापति जी, उगना महादेव के जे कहानी छनि, ओहि पर भी वीडियो बनायब। और दर्शक बंधु, जतेक आदमी जुड़ल छी, सब गोटे के प्रणाम नमस्कार करै छी। एनाहिते सब गोटे जे हमर सबके कलाकार छथि, हुनका आशीर्वाद दैत रहियौ ताकि नीक नीक वीडियो ई सब बनाबैत रहता। एनाहिते हौसला बुलंद रखियौ। और बहुत सारा लोग कमेंट कऽ रहल छथिन, पढ़े में नहीं मोन लगैया, ई वाला गाना सुना दीजिए। जरूर जरूर, ओहो गाना सुनायल जेतै। और ललमुनिया जी, आप मेरे लिए एक सॉन्ग गा दीजिए प्लीज। जरूर जरूर, ललमुनिया जी गेथिन। अपने सब चैनल सब बनल रहू। और एगो करण जी कहै छला हन जे हमर कमेंट नहि पढ़ै छै। करण जी, अहाँके मैसेज पहुंचा दै छियै फोफी जी के। हाँ, से मतलब गुड मॉर्निंग अहाँके कहलखिन हन। ओ, लेकिन अभी गुड मॉर्निंग है ना, क्या गुड नाइट है? ओ दीपक भाई, आप भी गाना गाओ। जरूर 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 भाई, छथिन सब। के दै छी, घर में किछु न देखै छी महादेव। अरजी अरजी भोला केकरा दै छी, घर में किछु ना देखै छी। ओ अरजी अरजी भोला केकरा दै छी, घर में किछु ना देखै छी। ओहो घर में किछु ना देखै। छियौ। बहुत बढ़िया, बहुत सुंदर। सब गोटे एनाहिते गाबैत रहता। आ पढ़े में नहि मोन लगैया, कनि गाना सुना दियौ चुनालाल जी। पढ़े में नहीं मन लगैया, सदिखन ओकरे याद अबैया। की बतैयौ जान जे हमरा भऽ गेल प्यार। आहो। की बतैयौ जान गे हमरा भऽ गेल प्यार। हे, हे। पढ़े में नहीं मन लगैया, ओहो। सदिखन तोरे याद अबैया। आहा। पढ़े में नहीं मन लगैया, सदिखन तोरे तोरे याद अबैया। की बतैयौ जान जे हमरा भऽ गेल प्यार। की बतैयौ जान जे हमरा भऽ गेल प्यार। बहुत बढ़िया। एक अहाँ सबके जे भी फरमाइश अबै छै, हमसब चाहै छी जे जरूर पूरा करी। अहाँ सबके हर सिंगर तऽ नहि फरमाइश। छथिन, लेकिन अहाँ सबके लेल गानो भी गाबि कऽ अहाँ सबके चाहै छथिन जे कोन तरहसँ अहाँ सबके मनोरंजन करी, ताकि करण यदुवंश, एक बार हमारा नाम ले लीजिए फोफी जी प्लीज, और हम छी मधुबनी से करण यदुवंशी जी। एक बेर करण यदुवंशी करण जी के जी। नहि नहि, तहे तहे दिल से शुक्रिया अदा कऽ दियौ अहाँ। तहे तहे दिल से शुक्रिया अदा। करण जी, अहाँके बहुत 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 धन्यवाद जे कि हमरा एते प्यार दुलार दऽ रहल छी। हाथों की लकीरें हमारे भी कुछ खास हैं, क्योंकि राधिका जैसी दोस्त हमारे पास है। रौनक राय स्टूडियो से अहाँके फोन केला हम। बुझिया। मैसेज केलखिन हँ। वएह मैसेजे नहि मैसेजे भेलै। केलखिन। फोन पर मैसेज केलकै तऽ फोन वाला मैसेज भेलै ने। कहि दियौ। बहुत बहुत धन्यवाद। मैसेंजर पर मैसेज सुन के करबौ। पगली तोरा बिना गाना सुना अच्छा, दीजिए। ई वाला, मनी ई वाला, हाँ, हाँ, मनीष कुमार जी, जरूर जरूर। वेलेंटाइन डे पर फोफी जी का कोई वेलेंटाइन डे पर फोफी जी के एलन हन कॉमेडी, और अपने सब देखू अखन हंसुआ बेलना टांग दे, कोन चैनल पर छले हन? ई अहाँके ढोरबा ब्लॉग पर में अखन रिलीज भेले हन। ढोरबा मैथिली एक्सप्रेस। मजाक पर रिलीज भेले हन, जे एम सी पर में भेले हन, M C M C C Mithila comedy centre पर में रिलीज भेले हन। ओ सब चैनल के अहाँ सब ढोरबा सब्सक्राइब मैथिली करबै कॉमेडी तब पर। ने। हाँ, तब ने पता चलतै कोन वीडियो कोन रिलीज पर होय वीडियो है। कोन मेन छै। वीडियो तऽ हम सब रोज बनबै छी, लेकिन अहाँ सब सब चैनल मतलब बुझाइया सब्सक्राइब सब्सक्राइब करबै तऽ अहाँके मैसेजे में चलि जाइ छै ओ बात। आ सब्सक्राइब अगर केने रहबै तऽ वेरी जब गुड चुनालाल जी, आप बहुत अच्छे लगते हैं। दीपक दीवाना जी वेरी नाइस। सभी कलाकार, विश्वनाथ जी बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। एनाहिते एक बार हमरा नाम लऽ लिअ फोफी जी, अर्चना झा। अर्चना झा। अर्चना झा जी, बहुत बहुत धन्यवाद जे कि हमरा सबके वीडियो देख रहल छी और लाइव में आकर हमरा सबसे बात करे छी। और अमरजीत एनाहिते मुखिया जी, जींस ढीला के नाम जींस ढीला करो गाना सुना दीजिए। बुझियो एहिमे जींस कहाँ से जे ढीला हेतै यौ? केहन बात कहि रहल छी अहाँ? आँय? दीवाना तोर मरि जेतो के दीपक जी गाना सुना दीजिए। दीवाना के, दीवाना के कथी लए मरते है तऽ? सर जी। जूना लाल का एक्टिंग में बहुत इम्प्रूवमेंट हुआ है जी, वेरी गुड। सुधार हुआ है। जी प्रभात जी, प्रभात जी, प्रभात जी, बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार, अपने चैनल से जुड़लहुँ। और दोसर बात रहि गेलै झूना लाल जी के, तऽ झूना लाल जी के कहै नहि छै जे करत करत अभ्यास के रसरी होत सुजान, करत और करत अभ्यास के की कहै छै? करत करत अभ्यास के रतरी रसरी होत सुजान, की कहै छै? अथी सिर पर पड़त निशान, की कहै छै? तऽ तेनाहिते जे छै से अभ्यास करैत करैत जे छै से आदमी एक ने एक दिन जरूर कामयाब होइ छै, आओर अभ्यास हिनकर जारी रहलनि आओर धीरे धीरे ई आगाँ बढ़ि रहल छथिन। एकरा बैटरी के में लगाउ। की छै? एक तरफ, एक तरफ ही सही, प्यार तो प्यार है, उसे हो ना हो लेकिन मुझे बेशुमार है। एतेक ज्यादा प्यार नहि करू, नहि बुझलियै? प्यारमे पोए अक्षर अधूरा छै आ उएह कारणसँ ओ नांगरि छै, नहि बुझलियै? हम नांगरिसँ प्यार कऽ कऽ कोन फायदा जकर एगो टांगे टेढ़ छै? मोहब्बतो में से आया। मोहब्बत मे बॉये के पेट चिरा गेलै, बुझियौ। धिया पुता भेलै ने, पेट को चीर देलकै ओकर। बुझियौ। आ प्यार मे पो के या पैरे तोड़ि देलकै। प्यार तोड़ देने। तऽ आधा अक्षरसँ कथी लए प्रेम करै छी? पूरा अक्षरसँ करू ने। ढाइए अक्षर के प्रेम छै यौ, नहि बुझलियै? बात ओते दूर के नहि छै, लेकिन एकर बैटरी खतम भऽ गेलै, बुझलियै, हमर सबके लाइट के तऽ उएह लगा रहल छथिन। उएह लाइट बदलि रहल छी। बहुते आदमी लिख लाइट होय ना बैटरी। हँ, बैटरी। तऽ बहुते आदमी लिख दै छथिन एहि पर मे लाइन कटि कि लाइन कटि गेल हन की। सच्ची में। लिअ, बैटरी बदला गेलै नवका। पूरा दियौ इधर वाला, खाली जगह के भरि दियौ। हँ। एनी कनी हल्का हल्का। चलू, ठीक है। आब धाँइ धाँइ पड़ल। नजर चाह नजर चाहती है दीदार करना, दिल चाहता है प्यार करना, क्या बताएं इस दिल का आलम, नसीब में लिखा इंतजार करना। बुझियौ। हे यौ, हमरा बुझाइया की जे अहाँ प्यार मोहब्बत में कतौ उलझल छियै की? हाँ यौ। बुझाइया। बात से देखे लागै छै ना। मोहब्बत के कोचिंग सेंटर नहि छै। सही बात, ई मोहब्बत के कोचिंग सेंटर नहि छै कि हम मैथ के प्रॉब्लम सॉल्व कर फॉर्म भरि रहल छी अपने। ये भी कॉपी म्यूजिक कहै छै यौ भाईजी, हमरो घर के लाइट कटि गेल। बुझियौ, अहाँके घर के तऽ हमेशा लाइटे कटल रहैया। बिल नहि भरै छियै की? 3000 से ज्यादा चार्जर सुनलियै हन। चार्जर वाला एगो बॉल आबै है, से लगा लिअ। हँ, हिंदी पढ़ल नहीं, इंग्लिश पढ़ल। राजवीर, हिंदी पढ़ल नहीं है, इंग्लिश पढ़ल है। बुझियौ, अहाँ इंग्लिशे पढ़ल छियै। दीपक भाई, उगना जी 20 फीस किछु कहलियै अपने जरूर। दीपक भाईजी, उगना जी हैं बिस्फी से जी, बिस्फी बिस्फी, गाँव जी। हाँ, सही बिस्फी बात। गाँव में छथिन जरूर। आ हमर सबके एहि बेर प्लानिंग यऽ कि हमसब शिवरात्रि में मतलब जे भी अपना सबके ओतऽ जे नामी नामी जगह यऽ, जेना उगना महादेव के तऽ बुझबे के लिए वीडियो बनेबै विद्यापति के, जेना कुशेश्वर स्थान छै, कपिलेश्वर स्थान छै, आओर कोन कोन स्थान सब जे छै यौ, एहि सब जगह जाकऽ भी हमसब बढ़िया बढ़िया वीडियो बनाबी। जलेश्वर धाम। नहि, अपना सब इम्हर जे छथिन। हाँ, वएह तऽ इति पार होलन चाहे छथिन। तऽ एतो सबमे जाकऽ और बढ़िया बढ़िया वीडियो बनाए। बस अपने सबसँ इएह अनुरोध यऽ कि अपने सब चैनल सब बनल रहू। जे गलती सलती हेतै क्षमा करब और हमरा सबके बतायल करू कि हमसब केहन वीडियो बनाबी। आ हे, वीडियो में कोनो टूटी फूटी होते तऽ अहाँ सब कमेंट के माध्यम से जरूर बतेबे अपन करबै। समझ के बता सकै छी ताकि हम सब सुधारे के कोशिश करू। कोई भी गलती होते तऽ अहाँ सब बता सकै छी ना, कियाकि सही और गलत के फैसला अहीं सब कर सकै छी। कोसी नदी है कहाँ पर में? कीरतपुर में, दरभंगा के कीरतपुर प्रखंड में कोसी नदी है, उस जगह पर अच्छा सीन है, एक वीडियो बनाया। जरूर जरूर, बहुत बढ़िया जगह छै उ और जायल जेतै। रिया बहू, मेरी ज्योति बोल रही, मैं ज्योति बोल रही हूँ, अभी मैं आपका वीडियो देखी हूँ बहुत। देखियौ, ओकरा आबि कऽ कोइ ढकेल देलकै मैसेज के, नहि बुझलियै, आधे पढ़लियै, ओकरा ढकेल। ज्योति जी, सॉरी, कनिका पढ़लहुँ कि पिछला मैसेज ढकेल देलकै ओकरा ऊपर। हयो, हमरा बुझाइया एहि पर मे अथी हेबाक चाही। कथी? नहि, जे मैसेज हम चाहै छी एकरा पढ़ी कलम तऽ ठोकू। दू लाइन हम जखने पढ़ै छी, पिछला आबि कऽ ढकेल कऽ ऊपर कऽ, तू जो भऽ गेलौ, तोरा पढ़ि लेलको ओतबे। आब बुझियौ कि हमसब जवाब केना दऽ पेबै। यादव राजू भाई जी, राजू भाई जी, I love you जी। अपने के भी I love you to to. और सब कलाकार अहाँ सबके बीच उपस्थित छै। जे भी अपने सबके मन में बात अइ, जल्दी जल्दी पूछू और फेर कलाकार सब जेता खेता पीता और सुबह सुबह फेर नया नया वीडियो के अपने सबके बीच एता, कियाकि हर रोज एतऽ नया नया वीडियो बनै छै और हर रोज रिलीज होइ छै, कियाकि 5-6 वीडियो तऽ हर दिन जाइ छै। कुशेश्वर कब आएंगे भैया? मेरा घर कुशेश्वर से कुशेश्वर के तरफ है जी। कुशेश्वर स्थान हम सब चाहब जे 2-3 दिन में अबी और एहि दुआरे कियाकि 18 के शिवरात्रि छै। हाँ। 18 के शिवरात्रि छै ने, 14। आइ अहाँके तऽ हमसब 14। चाहब जे 1-2 दिन में आबि कऽ बढ़िया बढ़िया जगह के हमसब जे छै से वीडियो ली और ई नहि कि अहाँ ओहि दिन जहिया हमसब आयब तहिया अहाँ चलि गेल रहू। चलि गेल रहू। मौसी गाम। मौसी गाँव। अंगल गौरा, मेरी माँ आपका वीडियो हर सुबह शाम को प्रत्येक दिन देखती है, मेरी माँ के बारे में कुछ बोलिए इनका। आपकी माँ को प्रणाम। सबसे पहिले हमसब प्रणाम करै छी अहाँके माँके, किया तऽ अहाँके माँ हमरो माये लगथिन। एनाहिते वीडियो देखैत रहू हमरा सबके, एनाहिते प्यार दुलार आशीर्वाद दियौ। कहलकै अहाँ जे सबके आशीर्वाद से आगे हमसब बढ़ि सकै छी। ढोरबा जी के कहलकै हन जे अथी वाला, कहलकै हन जे फटलका वाला प्रेमी बना दियौ, भिखमंगा प्रेमी। गाना गाना कोन है? अयो, कहलकै हन कि ओहिमे जे भिखमंगा प्रेमी के रोल दियौ, किया? नहि, ज्यादा सेटिंग अच्छा लगैत होतै। ओहिमे अहाँके अगर मानि लियौ अहाँके भिखमंगा प्रेमी के अगर रोल देल गेलै तऽ अहाँ कोन गाना गेबै? कोन गाना छलै सरजी? आँय? कोन गाना उ? तुझे कोई और देखे हाँ। तो जलता है दिल, बड़ी मुश्किलों से फिर आहा संभलता है दिल, क्या क्या जतन करते हैं तुम्हारे लिए, हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते मगर जी नहीं सकते तुम्हारे सिवा। कोन छलै कॉमेडी लाइन में अपने बनेने छलियै? ओ गाना नहि गेलियै अहाँ। भिखमंगा बना के गेलै। हाँ यौ। भिखमंगा के ए जान तोरा आ कोन गाना छलै? कोन गाना प्रभात छलै? कुमार, मेरी मम्मी आपका वीडियो डेली देखती है, उनके बारे में कुछ बोल दीजिए, प्रभात जी के बारे में। माँ जी को तो सबसे पहले बहुत बहुत धन्यवाद जे कि हमरा सबके वीडियो देखे छथिन। बाद प्रणाम में करै छियै। आ बाद में प्रभा जी के नमस्कार। एनसीसी क्रिएटर दीपक जी, आप भी कोई रोल लीजिए। देखियौ, हम जे ओहिमे रोल लिअ लगबै तऽ फेर गड़बड़ा जेतै, नहि बुझलियै? फेर कैमरा लऽ कऽ के रहतै, फेर कहानी के बतेतै आओर केना डायरेक्शन हेतै? ताहि दुआरे कहै छै हमर ओ डिपार्टमेंट ठीक छै। ढोरबा भाईजी, हमरो नाम लऽ लिअ। लियो ने। नाम की भेल? ढोरबा भाईजी नाम कथी छलै हन से ओ पिछला वाला ढकेल देलखिन हुनका, कृष्णलाल। नमस्कार कृष्णलाल जी, अपने के नमस्कार कर रहल छी। चैनल के संगे अपने सब बनल रहू और हमर वीडियो के देखल करू। रौनक राय जी के देखलियन ए एम 70 के, ओ दोसर चैनल पर चलि गेलखिन हन। बुझियौ यौ। हँ, तोरा ससुरा में जाके किनबो जमीन वाला कोन वाला गाना छै? हँ, ओहि जे हाँ। छलियै बहुत धन कुटी के। धनकुट्टी के मशीन। ढोरबा हमरो लिखलखिन, ढोरबा हमरा चाचा जकाँ लागै हेथिन। बुझियौ यौ। भैया, मेरा भी नाम ले लो, एक मरते आपका वीडियो हम रोज देखते हैं। लियो ने। मिस खुशी जी। चलिए खुशी जी, नमस्कार अपने के। अहाँ एनाहिते धन्यवाद। खुशी अहाँके नाम में, अहाँ रोज एनाहिते खुश रहू और एनाहिते रोज हमर सबके वीडियो देखैत रहू और सब कलाकार के वीडियो के खुशी लाइक दैत रहियौ। शेयर और सब्सक्राइब करैत रहियौ, आगे से आगे बढ़बैत जइयौ। तोरा ससुरा में लेबो जाके पगला के भेष में गाना सुनाबे। तोरा ससुरा में जाके कोन छै गाना? तोरा ससुरा में पगला के भेष में जाके अहाँ गाना गइयो। गेबै। गइयो। बुझियौ। तऽ सासुर में जाके अहाँ पगला के भेष में जाके गाना गेबै। ओ ओहन गाना। कहू, चुनैत चुनैत केहन गाना चुनलक? रूपा ब्लॉग, आप लोग का वीडियो देख के मैं दीवानी हो गई हूँ। बुझियौ रूपा जी, सबसँ पहिले अहाँके प्रणाम, नमस्कार और एनाहिते अहाँ जे छै से प्यार दुलार आशीर्वाद दियौ। दीवानगी तऽ हमहूँ सब भेल छी जे हमर सब सुबहसँ उठि कऽ साँझ तकमे चाहै छी जे कते बढ़िआँ बढ़िआँ वीडियो बनाबी ताकि अहाँ सब घर बैस कऽ एकर आनन्द लऽ पाबी, अहाँ सबके एंटरटेनमेंट दऽ पाबी। फोफी जी, क्या हाल है? आर कुमार, आर कुमार अहाँके फोन केला हन, मतलब मैसेज जी। केला हन। हमर ठीक है, अपन आर के बताउ। डीजे। डीजे। हर किसी पर दिल आ गई, कथी कथी लिखै छथिन यौ? एक आधार केवाईसी पर वीडियो बनाबू दीपक भैया जी। आधार केवाईसी करे वाला जरूर। अयो, बेर बेर अबै छै हर ओहिमे किसी अथी, पर दिल आ जाए। मैसेज। हयो, जखने हम पढ़लू कि ओकरा कोई धकेल देलक, नहीं बुझलियै? पूरा पढ़े पढ़े नहीं। ढोरबा जी, मेरा नाम ले लीजिए आप, मनीष कुमार मैं हूँ। ले लियो। नमस्कार मनीष जी। रामसेवक जी कह रहे हैं, फोफी मौसी नमस्कार। बुझियौ। अहाँके मौसी कहलक हन। कोई बात नहीं बौआ, खुश रहो, खुश रहू। आब राम सेवक जी बेचारा धिया पुता मौसीए है कि बड़ कहलियन हँ। बुजुर्ग है? अब हमरा की पता, हम थोड़े ना आब जे मौसी कहतै सएह ने कहलक तऽ बुझबै। जवाब ठीक। कॉपी म्यूजिक, आप लोग खाना खाए कि नहीं? नहीं, अखन नहीं खेलू हन, आब जेबै खाइ लए। एक बार आधार केवाईसी पर वीडियो बनाओ दीपक भाई। जरूर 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 बनेबै। अपने सब फरमाइश के लिए हन तो मेरा दिल भी कथी कहलकै हन? राजा बाबू मेरा फोफी दीदी हमरो सबके वीडियो देखने। मिस खुशी जी, फोफी दीदी हमको सबसे बढ़िया देखने में लगती है फोफी दीदी। बहुत बहुत धन्यवाद। सबके मुँह के तकै ए, छी आब हिनका तऽ। व्हाट्सएप नंबर लऽ लू आ बतियाइत रहू। दीपक जी, मैथिली मजाक से भी लाइव आया आइए कभी जी। मैथिली मजाक चैनल पर भी हम सब लाइव एबै अपने फरमाइश के लिए हम जरूर। और भी आप जे चैनल पर देखलू हन, एहि पर हम सब लाइव छोड़ कऽ जे हमर सबके छै मैथिली मजाक, ढोरबा एक्सप्रेस चैनल, जे चूनालाल ब्लॉग चैनल छै तऽ इहो आर पर आयब। हँ, जे एम बहुत सी जल्दी छै, आबै एम वला सी सी छै, एहि सब पर हम सब लाइव आयब और चाहब जे अपने सबसँ हमेशा किछु ने किछु हप गप करैत हप रहब। गप करैत रहू। जेना जेना समय मिलतै हर चैनल पर लाइव आवल करब और अहाँ सब। ऑफिशियल राहुल जी, मेरा भी नाम ले लो ढोरबा भैया जी। राहुल जी नमस्कार, गुड मॉर्निंग, गुड इवनिंग, जा। जा। Good night. Good night. Good. फोफी जी, हमर भाभी जी बनबै अहाँ की? हाँ। हँ। भैया के नाम कहबै तब ने भाभी जो बनतै। जो आब दुल्हा जे खोजा गेलो दियौ जो जोगे सनम अब नहीं छै गम आहा नहीं अखिया कन तो नोरो से नहि कन बुआ नहि कन नहि करू नहि करू तू ससरा जबही बलोरा से मला निमन पटे बगे तोरो से एते आदमी छोड़ के चूनालाल के कुआ से आबि गेलै यौ चूनालाल जी अपन दिल के नहि रोकलखिन उम्हर कहलकै जे अहाँ हमर भाभी बनबै की धड़ाक से गाबि के गाना एना गाउ। बार नहि बांध तोड़ि दै छै हँ। झटका मारि कऽ। हमरा एते आदमी में सबसँ अथी बुझाइया सज्जन सुपासी चूनालाल जी चूनालाल जी एको बेर बेचारा ने हाँ ने हूँ एना कहलकै दिन छै तऽ कहलकै हाँ राति छै तऽ हाँ। ई एखन बेचारा खेलियै हँ हाँ डोरबा जी मेरा नाम ले लीजिए सूरज चैनल ने पूरा हाँ एक बेर झूनालाल जी अहाँ अपना तरफ से जे छै मान लिअ अहाँके ई कनिया भेलै आ ई रूस रहलै तऽ अहाँ प्रेम से केना मनेबै केना मनेबै? प्रेम से कनि मना लिअ पूरा प्रेम से ई खाना नहि खा रहल छै आब अभी नहि कह हाँ कनि मना लिअ तऽ उठियो मनाइयो किया रूसल छी कनिया गेलहुँ कि नहि गेलहुँ एतऽ से की है किया रूसल हमरा छी? से कथी दुखी अरे बहुते चीज दुखी यऽ कथी में कमी करै छी एगो नाक वाला नहि अहाँके हम तऽ जानै छी आँय नहि एगो टीका जानै छी नहि एगो ए, हार जानै छी की अहाँ खरीद तऽ के ई सब देलियै? हार कतऽ से अनलियै ई सब नहिरा के छी नैहरे के नाम लै छियै हँ तऽ की तऽ माय बाबू देतै तऽ हम माय बाबू के नहि नाम जपबै तऽ अहाँके नाम जपू बौआ कहाँ से आयल एगो आदमी कहलै यौ यौ जा जा एक आदमी कहलखिन हन अहाँके बाहरो फूल बरसाओ मेरा महबूब ई गाना सुना दियौ अहाँ गाबि दियौ चुप भऽ जाउ, सब आदमी चुप भऽ जाउ कनि गाबि दियौ बाहरो फूल बरसाओ गाबि दियौ गाबि दियौ गाबि दियौ खड़ा होकर गाइए हाँ गाबि गाबि दियौ गाबि दियौ नहि नहि बैस कऽ मुँह कटि जायत मुँह कटि जायत ई बाहरो फूल बरसाओ मेरा महबूब बहुत एकदम साउंड में दियौ पूरा लाउडली दियो बढ़िया से। बहारो में फूल बरसाओ मैं हाँ और आए मेरा महबूब आया है चलो फिर से मेरा फिर से महबूब फिर से बाहर फूल बरसाओ हाँ शुरू से शुरू से फेर से कहियो गाओ मेरा बहारो फूल बरसाओ रुको नहीं नहीं इनका इनका मेरा महबूब आया है शुरू से मेरा महबूब है, शुरू से शुरू से बाहरो फूल बरसाओ मेरा महबूब आया है चलो फूल बरसाओ बाहरो फूल बरसाओ बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया मेरा महबूब आया बहारो हम्म फूल बरसाओ मेरा महबूब आया बस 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 सरकार अहाँ धन्य ऐसा छी दादा नहीं गाओ धन्य गाना छी एना पोस्टमार्टम गाना एक कचरा घोटला यो दर्शक बंधु ई हिनकर अपन राइटिंग लिखल गाना छै कते चांद बतेलियै तारे तैयो भेलै देखलियै कतबो हमसब चाहलियै जे हिनका सुधार करी लेकिन जूना लाल का घर कहाँ है कहाँ घर रहते दरभंगे जिला घर छै ने यौ एकरा ते तब दुआरे ने कोनो कोनो बात के बात डर के नहि डर छै नहि छै हँ हँ सीता उघारी लियो मांग सिंदूर वाला कनि गाना लालमुनिया जी कनि सुना दियो दू लाइन सुना दियो चलिए की कहलखिन एगो चूना लाल जी हमारा बुआ का मौसी बनबही की चूना लाल जी हमर बुआ बौआ के मुँह बौआ के मौसी हाँ चूना लाल जी हमर बौआ के मौसी बनबही की बुझहक बौआ के मौसी है बनबही हाँ मौसी छी यौ मौसी अयो मौसी लगबै हम बौआ के मौसी बौआ के मौसी बनि जइयौ ने ओ बौआ के मौसी कनी काल के लिए बनि जेबै अहाँ साइड भेलियै तऽ सीता हाँ। उघारी लियो मांग सिंदूर लैना सीता उघारी लियो मांग सिंदूर लियो ना रघुबर के हाथ में शोभे चंदन सीता के हाथ में शोभे चंदन कंगन। कंगन। रघुबर के हाथ में शोभे चंदन सीता के हाथ में शोभे कंगन सीता अहूँ बुझाइया झूले लाल के दोस्त लियो मांग सिंदूर लियो ना सीता उघारी लियो मांग सिंदूर लियो ना झूना लाल के लेल खाली एहिमे मैसेज आबि रहल यऽ ओहिमे बड़का बड़का मुंह फाड़ि कऽ सब छथिन से की झूना चुना लाल अयो अच्छा अहाँके बेर बेर फेर लिखल के ई गाना के रिप्लाई कर दियौ एक बेर और गाना गाबि दियौ तऽ अयो ए सर जी झुआ के मुंह केहन लगै छै नहि। जेना ताश में के जे गुलमा रहै है तेहने। कथी छै दीपक जी ढोरबा जी 5 साल काम कर कथी लिखल के 5 साल काम कर 5 साल के लेल काम करत की कतऽ गेलै धक्का मारि कऽ भगा देलकै बुझियौ कतऽ भागि गेलै से पतो नहि लगलै दीपक जी ढोरबा जी 5 साल से काम कर रहे हैं जी 5 साल से काम कऽ रहल छी अहाँ सबके बीच में छी और अहाँ सब एनाहिते लऽ जाउ हमरा सबके आगे से आगे आप लोग मेरा कमेंट नहीं पढ़ रहे हैं के छियै अपने टिप्स फॉर मेकिंग जी जरूर पढ़बै मेन छै तते जोर जोर से अबै छै धक्का में नहि, ओ वाला गाना डोरबा कहाँ जी के गेलियै? बगल में जो बैठे हैं वो बहुत ही अच्छी एक्टिंग करती हैं उनको आप हमेशा कतऽ गेलै फेर आगे कटि गेलै ओ हिनका बगल में जे छथिन जी ई ललमुनिया जी भेलै और बहुत ही सुंदर कलाकार छथि और ई चैनल में किछु किछु बीच में गाबि रहै छथिन लेकिन कंटिन्यू आब छथिन अपने लोगन के बीच में एक बार मेरा नाम ले लीजिए आर्यन करण लऽ लियौ कनि अपने लऽ लियौ अहाँ हम हाँ हाँ आर्यन करण जी अपने केना छी हाय हमरा पिताजी के नाम खेलल ली जा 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 बुझ बुझक हाय हम हिनकर नाम लेलियै हन जे हमरा कहलखिन हँ श्रोता बंधु अपने सबके नहीं पता हो तो हमारे पितोजी के नाम छियै करने जी समझलिए यौ सबको गुमसुम किया भऽ गेलै लगै कमेंट है के आबि रहल छै ने। बाबा कतेक दूर गाम गाना गाओ बाबा कतेक दूर गाम कोन छै गाना अबिते छलियै ने झूना लाल दीपक दीवाना जी बहुत अच्छे जते आदमी जुड़ल छियै सब आदमी के प्रणाम नमस्कार एनाहिते अपने सब चैनल सब बनल रहू हमर सबके जे नया नया चैनल छै ओकरो सबके सब्सक्राइब कऽ लिअ ताकि ओहो सब पर हर दिन वीडियो हमरा अहाँ सबके देखऽ के मिलत और हम सब हर रोज नया नया वीडियो मोटिवेशन वीडियो पारिवारिक वीडियो सब बनाबैत रहै छी और देखैत रहब दर्शक बंधु समय काफी भऽ रहल छै एगो होली के ताहि दुआरे होली के हम सब जाइत जाइत एगो होली के दू लाइन जे छै से कोनो गाना सुना दै छी और ओहिके बाद हम सब अपने सब विदा लेब कियाकि समय काफी भऽ चुकलै और सुबह हमरा सबके फेरो काम कहाँ से आए लाए कुमारे कन्हैया कहाँ से आइला कहाँ कुम्हारा कन्हैया हो हो कहाँ से आई लाई हमार सुगना निजा होली में निजा होली में रंग खेलैया होली में तुम्हारा खेलैया होली निजा होली ये पानी देवे ना तुम्हारे कन्हैया किया पानी देवा ना कुम्हारा कन्हैया हो हो किया पानी देवन हमार सुगना निजा होली में निजा होली में राम होली निजा होली में निजा होली में राम खेलैया होली निजा होली में छोटका आलू बड़का आलू आलू रे आलू छोटका आलू बड़का आलू आलू रे आलू पेट में का बउआ बोले बाबू रे बाबू बोले ए सारा रा रा ए सारा रा रा ए आज का पत्ता बास के पत्ता पत्ता रे पत्ता आज का पत्ता बास के पत्ता पत्ता रे पत्ता ओहो अरे बिन अरे आस के पत्ता बांस के पत्ता मुस नगरी अरे आस के पत्ता बांस के पत्ता मुस नगरी आ भूल गेले बिल में खेल नगरी रा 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 सारा रा रा सारा रा रा सारा रा रा बाबा बखलारी बाबा ना तुम्हारे कन्हैया शिवा मंठा पारा बाबा खेलैया होली कनी दुनू दुनू आदमी दुनू आदमी दुनू दुनू आदमी दुनू आदमी कनी एक एक एंडिंग करबै माथा पर बाबा खेलैया एकरे ending। Holi हाँ। शिवा माथा पर हाँ चलू शिवा मंठा पर बाबा खेलैया होली शिवा मंठा पर ओहो ओ खेलैया होली रुक जाओ रुक ओ जाओ खेलैया होली ओ खेलैया एक मिनट एक मिनट एक मिनट रुक जाओ रुक जाओ एकरा एकरा कऽ दै छी अथी हाँ चलू ऊपर वाला के बंद करियो हाँ रेडी हाँ चलू तो आप शिवा करी मंठा- करी डांस के साथ हम चाहे छी जे अपने सबके देखाओ और डांस के साथ साथ जरूर। कनी, हाँ झरकाओ शिव मंठा पर बाबा खेलैया होली शिव मंठा पर अहे शिव मंठा पर बाबा खेलैया होली शिव मंठा पर ओहो ओ खेलैया होली ओ खेलैया होली ओ खेलैया होली ओ खेलैया होली शिवा मंठा पर शिवा मंठा पर बाबा खेलैया होली शिवा मंठा पर अहे शिवा मंठा पर बाबा खेलैया होली शिवा मंठा पर के हाथ हे से बाजो हर हर महादेव जय हो बोल सियावर रामचंद्र की जय पांच हनुमान की जय तो दर्शक बंधु हम सब अहाँ सबके इंटरटेनमेंट कराबो खातिर चाहलो कि छोट छिन जे टूटल फूटल हमरा सबके गीत ये जोगाड़ टेक्नोलॉजी से एकरा पीट रहल चलू हम और छोटा सा घर और छोटा सा ई परिवार हम सब हमरा सबके जाय के इजाजत दिअ जे गलती सलती भेल हैत जे त्रुटि भेल हैत ओहिके लेल क्षमा मांगै छी अहाँ सब चैनल सब बनल रहू एक साथ फेर मिलब जय मिथिला जय मैथिली।